बेसी दर्द होइया। अरे ठीक भऽ जेतै, डॉक्टर आबिते हेतै। बाबूजी, माई के उल्टी भेलैए, हम भनसा करै छलियै तऽ हम तुरते एलियै माई के उठाबे लागी। जीव निकालियौ तऽ। ए तऽ खुशखबरी हब अहाँके लेल। खुशखबरी? हँ, अहाँ भाभी बनऽ वाला छी। बड़ी लेट भऽ गेल खानो बनाबे। सब्जी सब्जी देखै छी कथी। पापड़ के अलावा घर में कुछो रहबे नहीं करे। जाइ छै आलूए के सब्जी बनाबे। आलू के सब्जी बना लै छियै आ साँझ में तऽ मासु लेबे करतै, मासु खबै साँझ में। आइ आलूके सब्जी बढ़िआँसँ बना दै छियै। बेसी तऽ नहिए खबै, कनिका मनिका खा लेबै आलूके सब्जी आ तब बना दै छियै। हाली हाली लेट भऽ गेलै, बना दै छियै। कथी भेलै माय? माय, कथी भेलै? की जाने गेलियै। उठू उठू उठू। एकर तनी मन ठीक बुझाया। उठू उठू, आराम करू यहाँ। कई दिन से होइए ना मन? दै छौ कनिया, आइ 2-3 दिनसँ खाओमे नहि निमन लगैया, खयबो पीबो नहि करै छी, एकदम मन पचपचाइए भीतरसँ, बुझाइए कते उल्टी करू। अरे माय, कहिया से होइए अबैया ना? आ 4-5 दिन से होइए कनिया। नहि कहै छियौ, कहली ठीक भऽ जेतै। डॉक्टर के बुला दू। ओ आगे बुझाइए बजाओ पड़तौ गे कनिया। ये नहीं सुनै छियै, कतऽ गेलियै? ये बहिरा बुझाइ कानो बहिर कहली है ये। हाय, कथी भेलै? देख ने माय के कते मोन खराब भऽ गेलियै। माय, माय। अरे बौआ। कथी भेलो? अरे देखी न रे। देख ने, देह बुखार से लड़े है, उल्टियो भेलियै। तू हम डॉक्टर के फोन कर। डॉक्टर के जल्दी बुलाओ ना, कथी भेलियै? माय, पहले लेटू तो, कनी उनी घुसकू तो, लेटू माय। हेलो, ए खुदरा डॉक्टर बजै छी? कहली कनि आउ तऽ हमरा घरे, हम कदीमा बजै छी। हाँ, जल्दी देखू ने हमरा मायके कथी कथी भए गेलै। जल्दी जल्दी आउ, जल्दी। आइए, कहली नहीं कि मारे उल्टी होय है। केना फोन पर सब बात कहियो, अपने तो ऑफिस चेक कर। कहि देती तो जल्दी चलि जेती ना, किनका माथा दबा दियौ माय के। गे दैया, केकर घर में हमरा नजर लागि गेल है? माय। हाँ रे बौआ। बेसी दुख दिक्कत बुझाइ छौ की? हाँ रे बौआ, मन घूमै छौ रे। हॉस्पिटल लए चलू की? अहूँ ओते केला टेंशन लै छियै? डॉक्टर के फोन कहिए एते ने छियै ना, ओकरे सलाह अनुसार लऽ जेबी ना, ओकरे सलाह अनुसार लऽ जेबी ना डॉक्टर ला। हाँ, से तऽ ओकरे सलाह अनुसार हाँ। जेबी। चेक जांच करते तब ने कैला एना हो रहल। जे घरे नहीं रहे डॉक्टर, ओते टेंशन नहीं लू, नहीं कुछ होते माई के। सार खेतो में हाल नहीं है, कोदारि पारैत पारैत तबाह भऽ जाइ छी। ओते देर लगा तबाह तबाह भऽ जाइ छै, तैयो ककरो फिकर नहि रहै छै। आ हिरो तोरी में की भेलैया? देखू ने बाबू, बाबू, माय के देखू ने कथी कथी भए गेलै, उल्टी पुल्टी होए लगलै। उल्टी पुल्टी हुआ लगलै? हाँ। रौया हिना ढाल करे है। ओ ढाल केना करे, माथा दुखाइ छै, उल्टी कलकै मारे उल्टी ढाल कलकै करै छै। बाबूजी। भरि दिन तबाह होइ छी हम, आँय, आ माथा दुखाइ है, उल्टी ओकरा होइ छै। बाबूजी, माई के उल्टी भेलैए, हम भनसा करै छलियै तऽ हम तुरते एलियै माई के उठाबे लागी। हाँ, सब गोटे भिड़ल रह ने एकरे में, हमरो काम छै, हमहूँ छोड़ि के ओकरे में भिड़ल रहै छियै। रे छोरा, तू ओकरे में भिड़ल रहबे कि जेबे काम करऽ? अभी हमर टाइम न भेलैया काम पर जाइके। डॉक्टर आबै छै, बुझि लै छै की भेलै मायके, तऽ हम चलि जेबो काम पर। छोड़ न दे हमरा, मरले में ठीक रहतै, मरऽ दे ना। ए ओहिना बाबू रहै छै टटर बजै तऽ तू तू लगै छै दिल पर लऽ लै छै। रे, तोरा खातिर हमरा एको गो काम ठीक से नहीं भऽ पबैया, पीत में हमरा कहा जाइया। ठीक ठीक भऽ जायब अहाँ, टेंशन नहीं लिअ। रे, डॉक्टर के कहली? जी बाबूजी, फोन कऽ देल छथिन, आबिते होतै। बेसी दर्द होइया? अरे ठीक भऽ जेतै, डॉक्टर आबिते हेतै। रमोल वाली टेंशन नहीं लेके छै, जे भी हेतै ना डॉक्टर आबि रहल है, ठीक भऽ जेतै। कहलिए कदीमा के घर ये है? हाँ डॉक्टर साहब, ये घर आओ न। आउ आउ, हमरा माय के आवल जाउ। तस्वीर गेलियै। ए, गोर टटाइए। बड़ी देर कर देली डॉक्टर साहब आबे में। ए एगो पेशेंट के पेट झरे छलिए, ओकरे सुलवाई के दवाई लिखऽ लगलिए। ओना जे लेट कऽ के एबै तऽ पेशेंट के कुछो से कुछो भऽ जेतै यौ। कहलिए की भेल अपने के? उल्टी भेली मारे डॉक्टर साहब। माय। के ए उल्टी भेलै? डॉक्टर साहब आयल, पूछी चुकत की होइया? माथा घूमैया, उल्टी भेल। माथा घूमैया? खायमे नहि निमन लगैया। की भेलै डॉक्टर साहब? ठीके है, ओना चिंता करे के बात नहीं है। कहलिए एकरा उठा के बैठाओ तो। उठ तो। मैं उठता। कथी खैने रहे ऐसे पहिने? कहाँ कथी खैलिए, भाते रोटी तऽ खैलिए। पूछियो ना ठीक से कथी कथी खैने रहे। हम ही तो खाना बना के खियबै छी डॉक्टर साहब। भाते दाल तरकारी खैने रहे, कहाँ कतौ खैले रहलै? ओहि के बाहक आरो कतौ खैने रहे? डॉक्टर साहब जिवलाई नंबर 1 है, चोराइयो के खा लेने त बजै नहीं। बाबूजी एना केला बजै है? एगो इमली हमरा से मंगबैने छलै तऽ उहे खैलकै या। ए इमली खैने रहे? जीव निकालियो तो। घबराए के कोनो बात नहीं। के हवे यहाँ के? साउस है डॉक्टर साहब। ए साउस है? हाँ। ए तो खुशखबरी है अहाँ के लेल। खुशखबरी? हाँ, अहाँ भाभी बना वाला छी। हम कहलिए एही गाँव में आयल छलिए, सुरका घरे कनी जाय पड़तै तऽ इनका भारी चीज सब उठबऽ लागी नहीं कहबै, निमन निमन फल फूल खाय ला देबै आ शाम में क्लिनिक पर आयब आ दवाई लऽ जायब, होतै? ठीक छै डॉक्टर साहब, जाउ। फी कहलिए फी होतै सेहो वही बुझा देबै। अभी हम कनी हड़बड़ में छी, चलै छी। ये नहीं सुनै छी? आब तऽ अहाँके घर में बहिन आवे वाला है, बियाह तऽ हमरा भैये से कराबे पड़त। कनिया। जी बाबूजी। खाना बनलै कि नहीं? माय के ओना भऽ गेल छलै तऽ केना हम खाना बना तो जा जा जल्दी खाना बनावा। जाइ छी। तोरा ड्यूटी के टाइम नहीं भेलौ? जाइ छी हो बाबू। जो ना जल्दी, जहाँ कुछ हतो कि अंगना में ओगैर ओगैर के बैठतो। गे गे तोरा एको रत्ती विचार नहीं भेलौ? बेटा पुतोह जवान आ तब तू एना जे कऽ लेले। तू 2 दिन पहिले जे हमरा कहने रहिता तऽ नहि चुपे चुपे लऽ कऽ जचा दितियौ। ओते जलेनाइ ढोल पिटनाइ जरूरी छलौ? हम कऽ लेलियै जानि कऽ, हमर दोष है। तऽ हमरा कहिते ने। सुनू ना, हमरा बेटा है, पुतहु है, पोता है, हम एहि एज में धिया पुता लेब, हमरा चलू गिरा उड़ा देब। गे एहन बात नहीं बाज, एकेटा बेटा है हमरा आ तू कहै छ हमरा से एते बड़का पाप करै ले। आब हेतै तऽ हेतै, सब जानि गेल है ने, तऽ टेंशन नहीं ले, चल घर में। एको रत्ती दिमाग जे नहीं रहे हो ने, ढोल पिटने रहतो ढोल। कते रौदा है या कते हवा है, कतौ निकलू के मन नहीं करे छै। कनिया। हाँ माय। कतऽ गेल छला? आब बैठा। गाँव में घूमे छी, गाँव के हाल खबर बुझै छियै ना? ओ बनुकवा चाचा ना है? हाँ। ओकरा घरवाली के बच्चा लेले। हाँ, ओहि बूढ़ में? हाँ, पोता है, बेटा पुतोह बसै है आ तब देखियौ ओकरा 10 बरस तऽ विदेशे रहलै। हाँ तऽ नहि। आ अलियै तऽ पेट में बच्चा है, भरि गाँव गुलगुल होलै। भरि गाँव केना नहि गुलगुल होतै? ई एते दिन के बूढ़ में बच्चा होतै तऽ केना नहि गुलगुल? हमहूँ कहबै आब सबके, हमरो मुँह से निकलि जेतै ने। हाँ, ओ डॉक्टर ओकरा घर से निकलले, हम कहलियै कथी भेलियै, कतऽ गेल रहलियै, तऽ ओ डॉक्टरे हमरा कहलक। ए बोलू बनकुआ के घरवाली के पेट में बच्चा है। आँय, घोर कलयुग चलि एलै, लाज विचार सब छूटि गेलै। जकरा घरमे पोता पुतोहु बेटा ओते जवान जवान, ओ की कहतै कहत? सेहे देखियौ ने माय। धौ, तोरीके एहन को बात भेलैए? एहन चलचित्र हम नहि देखलियै कतहु। हम जाइ छी कह। तऽ कहतै नहि तऽ चलऽ ने। चलू ने कहबै। चल, बनुकबाके कहबै कि सनेस लऽ कऽ अलै।